अरे बाप रे बाप। बौआ मुन्नी। हाँ बाबूजी। कनि पानि लावा, कनि पानि लऽ कऽ आबऽ तऽ। प्यास लागल है, भरि दिन चलैत चलैत डाँड़ पीठी दुखाइया। अरे बाप रे बाप। एली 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 बाप। ला बैस। बाप रे बाप। आह बाबूजी बड़ प्यास छल लागल। हाँ की कह, की कहै छै? हम पढ़ऽ चाहै छी, बीए में नाम लिखा देब। कहल तऽ नीक गप, मुदा आइ काल्हि के नहि पढ़ै छै बाबूजी? से तऽ हम नहि देखै छियै, हमहूँ तऽ सएह देखै छियै। तऽ तू तऽ देखते छ, तोर बुझैवला आदमी छ, बुधियार छ, तऽ तोरा आब हम की कहब जे घरके स्थिति की छै। घरके स्थिति देखते छ आ हमर हालत देखते छ जे जे केना एक साँझके भोजन उपार्जन करै छी से तूहूँ बुझै छ, हमहूँ बुझै छी। तखन तऽ तू लेकिन बाबूजी काम पर जाइ छै तऽ सब पैसा नहि दे है। पैसा पैसा देतै तऽ तब कोन दुख छल? तब अखन नहि सिरा लऽ अबितियै कौलका भोजन। हुनको लग जे काज केलियै रामचंद्र बाबू लग, ओहो कहलखिन जे साँझमे अबिह। साँझमे गेलहुँ टहलैत टहलैत भेटबे नहि केला। अभी तक नहि देलक ओ सब पैसा। दीपक बाबू ओहिठाम जे ओहि दिन देहारीमे गेलियै, ओहो बेचारा नहि देलथि, घरे पर नहि छलखिन, कोइ नहि दै। आब देखऽ काल्हि भोरमे जेबै, देखै छियै, सोचै छियै बेटा जेना जे हेतै से हेतै, देखबै की करबह। बाकी तू तऽ बुझै छह, बुधियार आदमी छह, आब हम की कहबह। हाँ ओ तऽ हम बुझै छियै घरके की स्थिति है, लेकिन बाबूजी कनि कोशिश करबै। केना लाल छियौ? के छियौ? हम छियौ पप्पू। आब आब गेट खुजले छै, आब। घरे में छी? हाँ एहिठाम बैसल छी। अरे कतऽ छी भाई? आब पतो नहि चलैया। कतऽ जाउ, भरि दिन जन मजदूर। घरे में छी? हाँ आउ आउ बैसू। अरे हमहूँ बाहर रहै छी ने। पानि पीब? नहि नहि बैठू, राखू राखू, पानि पिया पी लै छियै। अच्छा कहलियै जे एलियै तऽ एक बेर कनि भेट घाट। नहि, बहुत दिन पर भेटबो केलहुँ। और सब कतऽ रहै छी? नीक रहै छी ने? हाँ हाँ बड़ बढ़िया बड़ बढ़िया, अहाँ सभक आशीर्वाद छै। चलू जा, सब ऊपर वाला के आशीर्वाद छै। जय हो जय हो। हाँ एतऽ रहै छी बनारस। बनारस। अब हमर कोनो ठीक नहि, हमर जे धंधा छै ने ओ सब जगह चलै छै, बनारस, दिल्ली, बम्बई, कलकत्ता, विशेष बढ़िया कलकत्ता। रुपैआ कमाइत हेबऽ। हाँ से तऽ बढ़िया रुपैआ अहाँ सबक दया प्यार से कमाइ छै। बाबूजी चाय बना दिअ। बुझलियै? कनि बना दह ने कनि। नहि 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 बौआ बैठ, चाय ताय के नहि जरूरत छै, पिए के एलहुँ हैं। आइकाल्हि युग केहन छै नहि बुझै छै, जाबे चाय नहि दियौ आगे तऽ उ मेहमान खिसिया जाइ छै। हम एखन तक सिगरेट गुटखा पान किछु नहि खाइ छी। जय हो बाप रे। बुझलियै? देखियौ अखुनका युग में। हाँ। बाप रे जय हो। बुझलियै? तऽ कहलहुँ हैं हम एलहुँ हैं जे सुनलहुँ जे अहाँके बेटी इंटर पास कऽ गेल। हाँ आ बीए में नाम लिखबै लए मारि केने, आ हमर हालत तऽ तू देखते छ। तऽ किछु हम अहाँके कहऽ आयल छलहुँ। की कहू ने? देखियौ अपना जे सबके समाजमे जे छै से बेटी के लोग लोग जे छै से बाहर कमाय ला नहि जाय दै छै। जी ई तऽ छै। तोरा तऽ आओर दोसर केओ छह नहि। नहि देखबे करै छ। आ अपनो तंगिए हाल देख रहल छियै। से तऽ देखते छ। हमर धंधा जे छै कहबे केलहुँ जे चारो साइड फैलल है। तऽ अपन बेटी के जाय देबहक, हमरा जे जे धंधा छै ओ सम्हारत। कहै छलहुँ जे ओकर ओतबे काम रहतै जे हमर काउंटर पर बैसतै बनारस मे, आ कतेक आदमी माने 1500 ग्राहक रोज अबै छै ओतऽ। जे बात छै जे मेहनत रहतै से हम कहि दै छियै फरिया कऽ। आ कंप्यूटर से सबके काउंटिंग करतै, आ कतेक माल बाहर गेलै से लिखतै, आ कतेक माल एलै अपना गोदाम मे तकर खाली करऽ के छै। 25,000 रुपया देबै, 25,000 नसीब पलटि जेतऽ। कतेक के अपना गाम के कतेक के लऽ गेल छियै हम। फुलचंदवा बेटा के लऽ गेल? आइ देखलक कोठा कोठा गेलै। हमही लऽ गेल छियै, हमरे कलकत्ता मे काम करे है ने फैक्ट्री में। तऽ से अपन दुनू बाप बेटी विचारि ले, बुझलक? हम परसू एबऽ, तब अगर विचार है तब तैयारे कऽ के रखने रहिए, कियाकि तऽ हमरा पर 4 दिन के हमरा टिकट है, बुझल? तऽ हम फेर निकलि जायब, ठीक है? बुझल है बौआ? बौआ ठीक छै। हाँ, तऽ अपन दुनू आदमी विचारि ले, आ अगर हेतौ ओहन मन विचार जे हम नौकरी करी। अरे तू बीए बीए पढ़ऽ चाहै छह ने, सएह ने? हाँ हाँ, ओ आइयो कहली बाबूजी के से बीए में अगर तोरा हम बनारस में नामो लिखा देबै, कॉलेज में बनारस यूनिवर्सिटी से नाम लिखा देबै, ओतै पढ़बो करतै आ हाँ नौकरियो। बौआ, वएह दर दुनिया में एकटा बेटी है, हाँ। कहुना ओ मनुख सुखी भऽ परिवार में जेबह, चलि मनुख भऽ जाय। जेबह, मनुख भऽ जेबह। हमरा कोन बुझल? अपन हाल रोजगार मजदूरी कऽ कऽ अपन जीवन बसर कऽ लेब कहुना। ठीक छै बौआ, हम जे छै ने से दुनू बाप बेटी विचारै छी, तब हम अहाँके खबर कऽ देब। ठीके है। कोनो दिक्कत नहि ने? कोनो दिक्कत खबर नहि, परसू हमे पर, बुझल? तऽ तऽ तैयारी कऽ के रखी, हम अपने लिए के उम्हरे से चलि जेबै, 4 दिन हमर टिकट है। ठीक छै। ठीक? ठीक छै। ठीक है, चलो हेतै। ठीक। जय राम जी। ठीक छै बौआ, ठीक छै। दाइ, हाँ बाबूजी। एतऽ आउ। सुनलह? हाँ, हम तऽ सब कुछ सुनलियै हम। सब बात तऽ हम बुझिते छी आ तोहूँ बुझिते छह। हाँ बाबूजी। लेकिन युग खराब छै ने हौ, देखै छह, सुनै छियै, बजैत रहै छै लोक सब चौक चौराहा जे फल्लाँ जगह से फल्लाँ बचिया के लऽ गेलै, छोड़ि लेकिन बाबूजी, देलकै, हरा हम तऽ पढ़ल गेलै। लिखल छी ना। मूर्ख मूर्ख रहतै से ने बुझतै कि हम कतऽ छी, नहि छी। हम तऽ पढ़ल लिखल छी कि से ने? तऽ आ एते लड़की केना नौकरी करै है? हँ, ई बात तऽ ठीके कहलह। तऽ आ लए हुनका पर अहाँके विश्वास नहि है? हौ बाबू, तऽ से तऽ बुझै छियै जे अपने गाँवके छियै, खैर कतऽ जेतै, लेकिन अपना मनमे डर नहि होइए जे एकटा बचिया अइ हमरा आ सेहो आब तोहूँ छोड़ि कऽ कहै छह चलि जा, ई 2 साल रहबह, 1 साल रहबह, 1 साल हम असगर भऽ जायब ने हौ, ताहि दुआरे कहै छियै। आओर की कहबह हम, बाँकी तू बुझैवला आदमी छह। ठीक जे छै बाबूजी, अहाँ सब एहि सब पर चिंता नहि करू, हम देख लेबै। तऽ लए, तोरा जे मन होइ छौ कर, ले बैग तैग तैयार कर आ हम हुनका समाद भेज दै जाउ छी। हम तैयार हो। हँ, जाउ तैयार। ठीक छै, हम जाइ छी। मन तऽ नहिए होइए जाय दियै, लेकिन की करी। अच्छा, तऽ हम अबै छी। ठीक छै, जाउ। अरे राम, अरे हे भोलेनाथ। की करबै, आब तऽ जाही पड़तै ने, पैसा जे नहि कराबै। ओतऽ बाबूजी रहतै अकेले, ओतऽ हम रहबै अकेले, नीक नहि लगतै बाबूजी। बौआ। हाँ बाबूजी। बौआ। हाँ। भऽ गेल? सब कुछ भऽ गेलै, जाके सुति रहल छी। अच्छा, हुनको हम समाद दऽ देलियै, अबैत हेथिन, कहलखिन चलू अहाँ, हम तुरन्ते अबै छी। हुनका घर जाइ छलियै? हँ, कहलियै, नहि एलखिन भेँट करै लए, तैँ जाय पड़लै। आब तऽ असगर रहैवला आदत धरऽ पड़तै ने। खाना हँ। सब, खाना सब आबै है बराबर ना? बना ले। हँ, तऽ बना लेली की, भुखले थोड़ी रहबै, बना लेबै। सैत लिअ ओकरा बढ़िआँसँ, अबिते हेथिन ओ। हँ, पकड़, धऽ दऽ आ किछु कथी बढ़िआँ बनेलियै? रोटी भुजिया? नहि। आहो लए से राखि देने। राखि देने छ, हम बना लेतियै ने। केना लाल छियौ? हँ बाबू, आउ आउ आउ। हाँ। हैया बचियो, तैयारी कऽ कऽ तैयार मे बुझियौ। हेलो, अरे हम परसों आ जाएंगे महाराज। अरे तब तक देखिए ना कंपनी आप लोग। बुझाया ओते के फोन। हाँ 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 हाँ, परसों आ जाएंगे, परसों आ जाएंगे। रखिए अभी फोन। कंपनी सब काम आयल छै। हँ, तऽ बेसी बेसी नहि कहै छी, आब 10टा पैंक जे फैला देने छियै, हँ, हँ। भरि दिन परेशान रहै बेचैन छियै। रहैत हैत। कते फोन तऽ नहि उठबै छियै, कत की करी, अकेला आदमी बड्ड थाकि जाइ छै। तऽ की विचार भेल, कहू ने। विचार की होवे, देखै छ बता जकाँ बेग तेग तैयार कऽ कऽ बैठल छै। हँ, तऽ ठीक छै, तऽ जाय दियौ, निश्चिन्त रहब अपने। भाड़ा निश्चिन्त रहब। तारा ओ हमर काज है ने, ओहि लए निश्चिन्त रहू ने, ओहि लए निश्चिन्त रहू। अच्छा। बुझलियै? आ जाइते जे है से हम ताक 5,000 रुपया जे है ने जी। हम लगा देब, आ चाहे ककरो द्वारा जे छै ने हम भेजवा देब जे गेना लाल के दऽ देबै। आ हमर एडमिशन भऽ जेतै ने बीए? ओहि लए ओहि ला बौआ निश्चिंत रह, ओ तऽ हमर दाया हाथ के खेल छै, हमर तते आदमी छै ने ककरो कहबै। हम कनि पढ़ि ली। अथी लऽ लेला, कॉलेजो में अपन है जान पहचान। अथी लेला टासी विकास हाँ सब कुछ। सर्टिफिकेट कहै छै ओकरा। वएह। हाँ। हाँ। हमरा सबके नहि होइया कहल। ठीक ठीक, तऽ अपने निश्चिंत रहू की। ठीक है, तऽ प्रणाम तरनाम करब बाबूजी के, तऽ से कऽ लिअ आ चलू। नहि नहि, जाउ जाउ, हम नहि, नहि, अपना आशीर्वाद करऽ दियौ। खूब आनंद रहू। हम एकटा कहब जे निश्चिंत रहू, बुझलियै? आगे भगवान सबके बढ़िया कर दे, तोरो दिन घुमा लाभ दे। चल, अरे छोड़ा ने तू, छोड़ ने, तऽ चलि जेतै, हमहूँ छी ने, आ फेर स्टेशन पर हमर आदमी सब है, चलि जेतै। ठीक है, घर में रहियो। चलू बुआ चलू, नहीं करने के है, चलू फेर एतै की। ठीक छै बौआ, ठीक छै, जाउ, ठीक छै। अरे बाप रे बाप, आह, आब तऽ असगरे भऽ गेलहुँ, आब तऽ मन हैत तऽ किछु बना कऽ खायब, नहि तऽ पढ़बे करब। ओहरा जाइ छी, आब की करू, केना रहब आब धिया पुता बगैर? एकटा बचिया छलै, सो रहै छलै तऽ कनि नीक लगै छलै, आब ओहो चलि गेल, की करू? आह, हे भगवान, हे भगवान, हे भगवान। अरे क्या हो गया, नहीं हो गया? 2-3 महीना से मेरा धंधा बंद हो गया है, मेरा तो दिमाग नहीं काम कर रहा है, क्या करे नहीं करे से कोई चिड़िया नहीं फंस रही है, माथा नहीं काम कर रहा है। अरे इतना धंधा मेरा बंद हो गया। मीना भाई, ओ मीना भाई। अरे कौन है रे? हम हैं पप्पू। पप्पू है रे? हाँ हाँ। अरे आ जाओ। हाँ नमस्ते। नमस्ते, बैठो। हाँ, कैसे है? अच्छे है। इतना दिन से कहाँ थे रे तू? अरे क्या बताए, वही चिड़िया लाने गए थे ना। हाँ हाँ, नेपाल बिहार बहुत दूर दूर जाना ना पड़ता है। अच्छा। तो उसी के व्यवस्था में गए थे। हाँ। तो का चाहिए? तो चाहिए ना, तो कैसे तुमको बैठाए हैं हम? हैं? तो सुन लो। बोलो ना। कि माल लगेगा इस बार ओकरा ज्यादा। अरे तो जितना लगेगा, 1 लाख लगेगा, 2 लाख लगेगा, 5 लाख लगेगा, दे दे तुमको। हाँ तो समझ लो, क्योंकि हमको भी खर्चा है, नेपाल से लाते हैं, बॉर्डर क्रॉस करवाना पड़ता है। हाँ। वहाँ मैनेज करना पड़ता है, फिर पूरा बिहार टपा के लाते हैं, वहाँ मैनेज करना पड़ता है। हाँ। तो थोड़ा खर्चा है ना, तो कम से कम 2-2.5 पेटी लगेगा। अरे तो ये बोले 5 लाख लोग है, 5 पेटी लोग है, तुमको हम देंगे। ठीक, लेकिन हम भी जुबान देते हैं। हाँ। कि चिड़िया देंगे। हाँ तो अच्छा चिड़िया दो हमको। तुम्हारा ये जो कोठा है ना, हाँ। इससे रौनक रौनक हो जाएगा। हो जाएगा ना, हम तो यही चाहते हैं। हाँ। जो मेरा रौनक हो जाए। ले क्या है, दिखा दे। हाँ तो दिखाओ ना। ठीक है, देर काहे लगा हो रे? चाय के दुकान पे चाय पिलाने के लिए वास्ते बैठाए हैं। अच्छा, लेके आ रहे हैं, बैठा। हाँ तो लेके आओ। बैठा बैठा ही है। हाँ हम यहीं बैठे हैं, तू आओ ना रे। हाँ चलो बैठो, यहाँ बैठो, यहाँ बैठो, देख लो यही है। हाँ थोड़ा मुंडिया घुमाओ उधर। अच्छा है चिड़िया, बहुत दूर से लाना पड़ता है, खर्चा ना होता है। अच्छा। ऐसे ही नहीं ना हो जाता है, तो इसीलिए इस बार जो है सो कम से कम 2.5 पेटी लगेगा। हाँ तो मंजूर है तो बोलो, नहीं तो फिर बढ़ते हैं आगे कहीं और। अरे कैसे बोल रहे हो तू रे? मंजूरे के लिए ना हम तुमको बोले हैं। तो चलो ठीक है, हमको फिर जाना भी है। ठीक है, लेते हैं, सुनो ना। हाँ। लेकिन देखना जो उसके लिए निश्चिंत रहो, बोलना नहीं पड़ेगा, निश्चिंत रहो, बोलना नहीं पड़ेगा। हाँ ठीक है, तो तुम्हारे ऊपर हमको विश्वास जमा हुआ है। ठीक ठीक ठीक, समझे ना। हाँ। लो पैसवा को लेके तकिया में सोती है, वाह पूरा है ना? पूरा है, भरा हुआ, जो तुम बोले हो ना इतना दिया है, समझे ना। ठीक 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 है। हाँ चलते हैं। सुनो ना। हाँ चलते हो तो जाओ, जाते हो तो जाओ, लेकिन ऐसा ऐसा चिड़िया को हमको इसके लिए निश्चिंत रहो, बोलना नहीं पड़ेगा, समझे ना। हमको हम समझ गए ना जो तुमको जरूरत है। हाँ एकदम मेरे पास जरूरत है। क्या ठीक, ओके ओके हो जाएगा, निश्चिंत रहो। ठीक है। तो पढ़ना है ना, हमको पढ़ने जाना है। अरे पढ़ने के लिए नहीं जाना है, हम ऐसा पढ़ाई तुमको पढ़ा देंगे ना, तुम समझ जाना कि क्या पढ़ाई हम पढ़ते हैं। समझे ना? ओ, आप ही हमको एडमिशन करा दीजिएगा। अरे एडमिशन कराएंगे क्या कराएंगे सो तो तुम देख लेना ना। क्यों? एडमिशन हो गया तो कल से हम जाएंगे पढ़ने के लिए। हाँ, तो हम जहाँ भेजेंगे पढ़ने के लिए वहाँ जाना पड़ेगा, और जैसा पढ़ाई पढ़ाएंगे वैसा पढ़ाई तुमको पढ़ना पड़ेगा। कॉलेज में जाएंगे ना पढ़ने के लिए, और कहाँ जाएंगे? अरे कॉलेज में नहीं, जहाँ हम भेजेंगे वहाँ जाना पड़ेगा। दीदी पढ़ाई तो कॉलेज में ही होता है। हम दूसरा पढ़ाई तुमको करवाएंगे, समझे? और दूसरा क्या होता है? सो तुम देख लेना ना कैसा पढ़ाई पढ़ाएंगे। सो हम पढ़ाई वे पढ़ाई के लिए नहीं लाया है, जो पढ़ाई के लिए लाए हैं यहाँ पर वे पढ़ाई तुमको करना पड़ेगा। नहीं, हम मैं तो वो पढ़ाई नहीं करूँगी, मैं तो पढ़ने के लिए आई हूँ। अरे तो इतना पैसे खर्चा हम क्यों किए हैं? मैं तो यहाँ नहीं रहूंगी, मैं तो जा रही हूँ। नहीं रहना है मुझे, ऐसे ही तुमको नहीं खरीदे हैं हम, पैसा नहीं खरीदे। नौटंकी दिखाती है रे, करने से रोना रोना से कुछ नहीं होने वाला है, समझी ना? नौटंकी जो कर रही हो, पैसा लेकर तुमको हम खरीदे हैं, समझे? और जो बोलेंगे वो करना पड़ेगा तुमको। पागल का क्या होती है रे? कब तक चलेगी? कब तक आएगी तू? हाँ? रोती है, नौटंकी दिखाती है, नौटंकी डरावा दिखाती है, तो पैसे ही छोड़ देगी। हाँ? बेचेंगे तुमको हम, बेचेंगे, समझी ना? ऐसे ही छोड़ देंगे इसको, ऐसा कुछ नहीं होने वाला है। हमको पैसा लगा है, समझे ना? मम्मी गया पापा के, चलो बेटा सब। मम्मी, मम्मी गया पापा के, नौटंकी दिखाती है, नौटंकी। चलो बेटा। कत्ता चली। ऐसा चिड़िया को तो हम देख लिए, और ये आके यहाँ पर माथा खराब करती है। दो पेटी रोकड़ा हमको लग गया, और तब ये नौटंकी दिखाती है, नखरा दिखाती है। 2 दिन में इसको हम ठीक कर देंगे। माथा खराब करके ये छोड़ दी है, नौटंकी करती है, रोती है आके यहाँ पर। मेरा धंधा पूरा बंद हुआ है, ये नाटक दिखाती है। जो हम ऐसी है वैसी है, हम पढ़ने के लिए आई है, पढ़ाई करने के लिए यहाँ पर आए हैं। दिखा देते हैं इसको, हम ऐसे ही छोड़ देंगे। हमको पैसा लगा हुआ है, 2 दिन में इतना मार इसको मारेंगे हम जो पूरा हम ठीक कर देंगे। मारते मारते हम हालत खराब करके रख देंगे। ये क्या समझती है? जे कुछ नहीं जानती है, हम क्या है सो ये नहीं जानती है। इसको हम दिखाते हैं। ये रुको, ये पपुआ हमको ठक कर चला है। तो दर्शक बिंदु, हम संतोष लाल दास अपन साथी कलाकार के साथ अहाँ सब गोटे के प्रणाम कर रहल छी। जेना देखलिए एक कहानी के माध्यम से समाज के एकटा अजीब विडम्बना छै जे एखनो हमरा अहाँ के आंगन से गाँव से जे छै से बचिया सबके लड़की सबके लऽ जाके बाहर बेच दै छै। ई बहुत बड़ा विडम्बना छै। एहिके तरफ जे छै से अहाँ सब गोटे के ध्यान जेबाक चाही। ई हमर एकटा छोट छिन कोशिश अइ। अगर नीक लागल तऽ हमर ई चैनल जे दीपक उजाला एंटरटेनमेंट के नाम से अइ एकर शेयर करब, सब्सक्राइब करब और की करऽ के छै, घंटी निशान के दबेनाइ नहि बिसरब। एक बेर फेरसँ धन्यवाद।